देखियौ अहाँके ई भोजन चट्टी लागल अइ। एम्हर अहाँके लोकारियो सब आबि गेल। एम्हर अहाँके खाना बनि कऽ राखल छै, सकरौड़ियो सब आगामे, केराके तरुआ, पत्ता, गिलास सब ओरियायल छै। लेकिन बिना खेने कोइ नहि जायत, भले भीज जायत, भीज भीज जायत से मंजूर छै, लेकिन बिना खेने नहि जा सकत। आयो 10 टा पर 50 टका, 10 टा पर 50 रुपया दऽ दियौ हम। गिलास सकरौड़ी पर 200 रुपया छै पुरस्कार। जा एबार हंसी मजाक के बाढ़ चलि रहल छै। अहाँके देखियौ रस के धार बहा देलकै। देखियौ भैया निहोरा करै छी रे। भोज खा के उठलो है से नहि लियौ, जे परसलिया से हटा लियौ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी बाबा के बरखी में। पहिल पार्ट अगर नहीं देखलहुँ हैं तो जाकर देख लियौ। और यूट्यूब पर दुनू पार्ट भेट जायत अगर फेसबुक पर देख रहल छी अहाँ तो, और अगर यूट्यूब पर देख रहल छी तो सब्सक्राइब कऽ लियौ। तो चलू आब देखबै छी भोज के व्लॉग। मेघ अहाँके गरजै छै, पानि नहि होबऽ लागै। देखियौ बिजलोको चमकि गेल। भोज के भंडुल नहि कऽ दे पानि। ओना पानि जरूरी बहुत छै, लेकिन कनी काल बाद होइतै तऽ बढ़िआँ रहितै। मेघ गरजि रहल अइ और मैसेजो आबि गेलै मोबाइलमे, आबि जाइ छै ने 3 घंटामे एहि जिलामे पानि भऽ सकैए, से आबि गेलै। जो बुझाइए भेबे केलैए, सब जा रहल छथि। देखियौ अहाँके ई भोजन चट्टी लागल अइ। एम्हर अहाँके लोकारियो सब आबि गेला कनी मनी। पूरा भोजन चट्टी अहाँके व्यवस्था भऽ गेल छै। बिझो लए ई सब आब जे घड़ी नहि बिझो करेता। एम्हर अहाँके खाना बनि कऽ राखल छै, सकरौड़ियो सब आगामे। बाप उतायल नहि कोइ एखन। अहाँके झिंगनी, परोड़, आलू भुजिया, कदीमा, एम्हर बड़, केराके तरुआ, पत्ता, गिलास सब ओरियायल छै। केराके तरुआ और इम्हर चूल्हा सब पर देखै छै भात घटतै कि तुरंत बनतै, सब चीज ओरियायल है। ई अइ अहाँके मिथिलाके भोज। बड़ लए अलग चूल्हा लागै छै, रुकू देखबै छी अहाँके। बड़ लए स्पेशल चूल्हा बनै छै। देखियौ ई अहाँके बड़के लोहिया अलग होइ छै, स्पेशल चूल्हा, स्पेशल लोहिया, बड़के अलग सिस्टम है। जे पतला लोहिया होइ छै ने, एकदम पातर लोहिया होइ छै, एहि दुआरे बड़के अलग सिस्टम छै। एतेक गर्मी छै लेकिन भोज कोइ नहि छोड़ल। क्यों छोड़? मिथिलांचलमे किछु आदमी कहल जाइ छै भूकम्पो भऽ सकैए। हँ, अखने एक दू आदमी कहला गर्मी देख कऽ। वाटर प्रूफ पंडाल लगबै छलै, लोक कहै छलै बेकार लगबै छी। देखियौ पानि शुरू भऽ गेलै, पानि शुरू भऽ गेलै। या नहि रहितै लागल भाई, पूरा गड़बड़ा जेतै। अहाँके भोजके आनन्द लिअ। एम्हर देखियौ पानि भऽ रहल छै, पानिमे भोजके आनन्द। लेकिन बिना खेने कोइ नहि जायत, भले भीज जायत, भीज भीज जायत से मंजूर छै, लेकिन बिना खेने नहि जा सकत। पानि अहाँके एकदम बढ़िआँ भऽ रहल छै। दिल्लीवला बारिक सब कनि नीकसँ लाइन पकड़ि कऽ। हँ, परसा परसे पर ध्यान दहक। सब गाममे रहै छै तऽ परसबो नहि करबहक। बारिक अहाँके पूरा एक्टिव छै। एक एकटा पाँचमे 5टा बारी, एहि पाँचमे अहाँके 6टा बारी छै, एकटा निकलल आ 5टा एखन आओर छै। 2टा निकललै, 4टा बचलै। आ ओहिमे लोड केलक, फेर ओहिमे सब पाँचके मेकअप करैके छै। नवेदके प्रक्रिया चालू हेतै, नवेदके प्रक्रिया जल्दिए चालू करत। सब एक दोसरके मुँह ताकैत छै के पहिले घीचतै तऽ हमहूँ घीचब। शुरू भऽ गेलै। हमर कैमरा देख कऽ बच्चो सब मुँह सरिया लै छै, नीक मुँह आयल। चालू सट सट राजू लेकिन पूरा एक्टिव है। दियो दियो ना तैयो। अंगना एक आदमी गेलै मिठाई लऽ। ए बड़ी गेलै एखन अंगना में, बड़ी काका बड़ी। पानि दियौ, पानि गारो लागल के पानि दैत रही। यही एकदम बा ई अथी घिरे घेरल छै लक्ष्मण रेखा, चुट्टी नहि जाय दही में, तुलसी पत्ता देल छै दही में। वैज्ञानिक सब सब चीज बना रहल छै। चिनियो छै, चिनियो घेरल छै लक्ष्मण रेखा से। एक आदमी और लग हम कहाँ गए छियै नहीं भाई पर। वरुण जी ओका दही परसै छै कोई? दही पीठ पर लाओ एक बर्तन। तिल तोड़ खत्म, पहिल तोड़। आब दोसर में अहाँके बैसत मेन खुफिया सब है, से सब आब बैसत। पहिल तोड़ खत्म भऽ गेलै, सब आब विदा हेता घर धरि। देखियौ हैया निहोरा करै छी रे, कुटुम्ब के निहोरा कऽ दै छी। निहोरा रजुआ के शब्द छै, पूछी तू जे परसल करे तका नहीं दिहे। भोज खा के उठलो है से नहीं लियो, जे परसलिया से हटा लियो। ई ने जे खा के उठ गेलो एक गिलास स्प्राइटो खींच देलिए। भाई जी आब खत्मे भऽ गेलै। जाओ दोसर बोतल नहि आनू, छोड़ि दियौ। आब भऽ गेलै, जे पीलकै पीलकै, जे नहि पीलकै से गमछा हटिते छै अपन। आब सफाइ हेतै तहन ने दोसर तोर बैसतै। लागल छै ई समाज छै, एहिमे ऐंठ कूटि किछु नहि बुझल जाइ छै। छै एहिमे सब सब काजमे हाथ बटा सकैए। समाजमे कोइ पैघ छोट नहि, सब पैघे सब छोटे। देखियौ भैया बिना स्वार्थ के कथू के लोक एहिठाम झाड़ू लगबै छै। दोसर तोर जे छथि बचल कुचल सब समटा जेता एहिमे, सब समटा जेता एहिमे। दोसर तोर खत्म कर तहन ने हिटलर सब बैसतो। खींचू सब खा लेलकै। नहीं नहीं आराम से खाओ, आराम से, छोड़ियो नहि, पाइ लागल छै, सबटा खींच दियौ। भऽ गेल छै। बेहोश भऽ जेतै। दिग्गज प्लेयर सब बारीक सब आब बैसल, दिग्गज खिलाड़ी सब नॉन स्टॉप मारत, विराट कोहली धोनी सब वही में। देखियौ भैया हमर घरवैया सब आब बैसल। दोस्त के दही, दोस्त के, दोस्त के दही, बड़ी बड़ी रसगुल्ले भेलै एक तरहसँ, दही दोस्त के। भाई जे खराबे भऽ जेतै बेसी कतऽ जे नहियो खाइ छै तऽ है लिअ ने यौ दोस्त रही ने तू अपन दोस्त के दही दोस्त के बम बम कहतो दूटा लेकिन चारिटा दी है भाव दे एकटा रे भाव दुश्मनी छौ। अरे भाई हुन हाथ से छू देलियै खट्टे भऽ जेतै भाई। हैं ए हम तऽ छियै कि अहाँ क्या चिंता करी, हम नहि खाइ छियै तेँ आब दूटा दऽ दियौ, चश्मा के डंटा हिलै छै ने। बाबा मने छलखिन तैं हम तोरा बहुत दिन भोज हाथ लगलौ है, तू और लऽ ले कनी। अंकितो बहुत दिन पर गाँव एलै एहिबेर। खा ले। फेर काल्हि सब है जे भात दालि खींचैके जखन भोज छै ने तऽ फेर होटल में एते पाइ खर्चा कऽ नहि खा सकैया, हमहूँ कोइ नहि खा सकैया। होटल में चारि टा लेबै चम्मच से काटि कऽ खेबै की स्वाद लऽ कऽ। आ गाम में आधा गायरो के फेंक देलक, अनकर पाइ के गारि के फेंक दियौ, अपन पाइ के चम्मच से काटू। होटल में नहीं चम्मच लऽ कऽ रसो पी ले। हैं वाह या बाड़ी के स्टाफ फ्री में कहि देलखिन। आ कै कै आदमी यौ भाईजी, आ कै आदमी बरखी में बाड़ी के नहि बनत किया बुझल है? तऽ काल्हि तऽ नोत हैत नहि तऽ खा कऽ चलि जाइ छी। भाई दोस्त पर ध्यान देने रहबै। के हाँ दोस्त गाड़ा लागै छै तऽ पानिओ पीबै छै बीचमे। आग्रह करी दोस्त के, दोस्त के, दोस्त के, दोस्त के ले ले दूटा ले ने है राजन दूगो दही ने है आब केना हेतै है नहि छोड़बी ने, पाइ लागल छै छोड़बी ने। है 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 तीन गो दुश्मन छोड़े, तीन गो देलही, एगो चारि गो पूरा दही। एक एक पूछ ले, एक पूछ ले, एक जाके पूछ ले, खाली ले ना दोस्त ले ना, एक बार खाली पूछ ले। हे राजन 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 दुगो दुगो है हो गया रे, गेलो रे हो गया। हे राजन दोस्त के, दोस्त के। अरे आओ जे भैया के दही ना तुम चले दोस्त के दही, दोस्त के हे दोस्त के रे, दोस्त के हे हे जमे के आग्रह छै, जमे के आग्रह छै। आयो 10 टा पर 50 टका, 10 टा पर 50 रुपया दऽ दियौ, हम दऽ देबै। एगो लऽ एगो खा ले, हमरा पसंद नहीं है, एगो खा ले, एगो खा ले। भाई ने हमरा खाए ले ना। काहे तोरा पूरा पुलिस स्टाफ में चर्चा रहतो, चिंता नहीं कर। कह दो सर बहुत खाते हैं। दोस्त के दही दही ने, दोस्त के दही, दोस्त के दही दही। बम रे तू पहिल दिन हमरा बुझाय तू रसगुल्ला खेली है। आब भऽ गेलै, आब के सकरौड़ी खायत? ए आब जे 2 गिलास सकरौड़ी पीते तहन 100 रुपैआ। हाँ 2 गिलास सकरौड़ी पर 200 रुपया छै पुरस्कार। जा एबार हंसी मजाक के बाढ़ चलि रहल छै यौ। 200 रुपया 2 गिलास सकरौड़ी पर, आ 1 गिलास पर पैरे कपलेश्वर जाय पड़त। नहीं ले दही। ए सब लेते दही। तोरा से जेठ छौ कि छोट छौ से कह पहले। भैयारी छै। भैयारी बिगड़े क्या छै एते? चारिटा रसगुल्ला अभिषेक के दऽ दियौ। कोन बात भेलै भाई? ए उम्हर देखियौ ना, दोस्त के तऽ हम ले यौ। हैं? ए एक सेकंड, दोस्त के तऽ हम ले। हां लपेट दियो ककरो ना यौ। आ गाला लागै छै तऽ पानिओ दै छै बीच में कनि कऽ। दोस्त हम लेब अयो। आ जाय थंबनेल में उत्तम सर के। हम अहाँके देखियौ रस के धार बहा देलकै। आ दुएटा में कहै छै नहि खायब नहि खायब नहि खायब आ खाय। आइया देखियौ। हाँ हाँ समझाइ छै आब असगरे एकरवा बानर जेना बैसल एकटा ई नहि जे उठि जैते नहीं अकेला बैसल एकटा। तू केना उठि गेली रे? कहली संग दै छियै। कटिहारी से लऽ कऽ छठिहारी तक सब में अवेलेबल रहतै। देखियौ भैया यौ भाईजी दुर्गा पूजा के नाटक के रिहर्सल बुझा रहल है ई सब। तैयारी चलि रहल छै, ट्रायल चलि रहल छै एखन। ई असगरे बेचारा परेशान भेलै, देह हाथ टेढ़ भऽ गेलै बैसल बैसल। हे उत्तम तोरे द्वारा सब बैसल छै, उठी ना तू। ए ओकर अपन खाँच बनल छै अंदर में, दही ना तू। नहीं हेतौ नहीं हेतौ तो छोड़ दे, उठ जो। नहीं नहीं उठ उठ उठ। ए देख केकरा सकरौड़ी देले रे? सकरौड़ी लेबी रे? भाईजी जाओ घर आके लाइब्रेरियो जाके एका से फेरा मेरे भोट कर दे। देखा है मिठाई का देख। बैठू ना ई सब अलग अलग खोली। उत्तम जेना नाटक नहीं करे जे खा गेली।